नमस्कार, हम रूपक शरर। जेनाकि अहाँ सब अखन तक देखैत एलहुँ हेँ मिथिला चैप्टरके नव प्रस्तुति कविता पाठ। एहिमे मैथिलीके कवि कवयित्री सब अपन रचना लऽ के अपने प्रस्तुति देबै लए अबै छथि। तऽ एक बेर पुनः स्वागत अइ अहाँ सबके एहि कार्यक्रममे जकर नाम अइ कविता पाठ। आओर आजुक जे प्रस्तुति अइ ओ वर्तमान समयके एकटा सशक्त हस्ताक्षर, एकटा आँखिगर कवि गुंजन श्री। तऽ आउ सुनै छी गुंजन श्री जीक ई प्रस्तुति। पृथ्वी कंडेरिये तकैत छथि मेघके, मेघ बरखा बाटे जुमि जाइत अछि। मेघ अझक्केमे सेहन्ता करैत अछि बुन्नके, आ बुन्न झहरऽ लगैत अछि फूल पात पर। बुन्न पोसने रहैत अछि मनोरथ मिलान करबाक पृथ्वीसँ, मुदा समय जेना छिहलि जाइत अछि। मुदा समय जेना छिहलि जाइत अछि अरिकोचक पात परहक बुन्न जकाँ। फूल पातक सेहन्ताक मादे विचारैत काल, फूल पातक सेहन्ताक मादे विचारैत काल हम सोचैत छी जेना कोनो गाम, गामक चौक, चौक परहक गुलैसी आ गुलैसीके केन्द्रमे फल्लाँ भाइयक बेटी। फूल पातक सेहन्ताक मादे विचारैत काल हम सोचैत छी जेना कोनो गाम, गामक चौक, चौक परहक गोलैसी आ गोलैसीके केन्द्रमे फल्लाँ भाइयक बेटी। बेटीक गामसँ पड़ा जायब आ फेर कथाके उपसंहार दिस बढ़बासँ पहिने कतेको बेर ओहि बेटीके पड़ायब, क्रमशः पड़ाइते चलि जायब। हमरा लगैत अछि जे ओ बुच्ची ओहि बौआ सङ्गे लुधियाना गेल हेतै। ओतऽ कोनो बन्न कोठलीमे ओतऽ कोनो बन्न कोठलीमे हमरा अहाँके मोन पाड़ैत हैत। ओकरा जरूर मोन पड़ि रहल हेतैक अपन गाम, सम्बन्ध आ समाज। अहाँके की गति अछि से अहाँ जानी। हम मुदा एखन विचारमग्न छी एहि परायब क्रियाक अर्थ तकबामे। हम सोचैत छी जे निश्चित एहि क्रियाक माने होयबाक चाही। हम सोचैत छी जे निश्चित एहि क्रियाक माने हेबाक चाही कोनो स्त्रीके अपन मनोरथक संसार बसायब, अपन ताल पर अपन जीवन संगीतके रियाज करब। मुदा मुदा हमर सोचऽ विचारैक रस्ता अहाँ छेक लैत छी। इथ-उथमे पड़ल इथ-उथमे पड़ल नाभरोस होइए लगैत छी हम आ कि सोझामे ठाढ़ भेटैत छथि मुस्कियाइत भागी हुई लड़कियों का नायक। पुछैत छियनि, आलोक दा, यौ कोना साहस भेल ई लिखबाक? कहैत छथि, लुधियानामे ओ दुनू हमरे किरायेदार रहै।